रे मौदी मंदिर पर कीर्तन होय की? बुझा बुझा भैयारी कीर्तन कहाँ होइ छै? हँ की होय है? हम दुनू भैयारी भोज खा के आबै छलहुँ गजू बाबू ओतऽ से। हाँ। बड़ सुंदर बड़ बढ़िया। आ तोरा बेटी के देखा लिया उ खेती नहीं ह खेती हमरा बेटी के खेती में देखली। हाँ पोल ना उ मंगला छाड़ा साथे बतियाई छला आ जे कि हमरा सबके देखल का कि लत्तो पत्तो लऽ के भागि गेला। हाँ ये तू जे है तोरा सबके धिया अथी नहीं होता कुछ दोसरा चीज के देखली तू। ओ दोसरा चीज के देखै अरे बा की कहै छी खेती में देखलिए कहाँ पर देखलिए बउआ? अरे रास्ता धऽ के आबै छलिए पोल कात में एकदम बतिया रहल छल दुनू गोटा मिल के। के बतिया छै? सबके देखलक तऽ भाग। देखियो हमर बेटी कतऽ से हां भौजी दुकान के छले नीमक लबै ले हां झूठा के फूस से तू तऽ बतियाई छै झूठा कथी के बोले फूस छै से। हमरा बारे में कुछ कहे है? हां कथी है ओहे बारे में तऽ कहै कल खेती में तोरा देखल के वहां गई मिया गई मिया मंगला के जोरे बतियाई छलिए कथी यहाँ। आइ गुठबै के हम तो दुकान के छले नमक लाबै ले भौजी ओही ना कहले लेकिन दाई नून नहीं है। गई दैया के दैया कते खेलाड़ छी हाय हमरा केना भी बदलाम क देली अहाँ के हम कखनो भेजली। देखो ओही ना कहने छले कि दाई नून है नून नहीं गे है, गे नून गे लाबै। गे गे गे, अपन सुन, अपन बेसी लवड़ी नहीं बनल का आँय, तोरा हम नहीं देखलियो रे मंगला छाड़ा तू साथे। कखन हां कखन तू देखला पोल लंग गे पोल लंग हमरा पे इल्जाम नहीं लगाबा कह दे छी। कथी अजमान नहीं लगे तू झूठ देखियो यो भैयारी चुप देखो जा, सुने झूठ केना बना देलकै। आइ गुठा पर लागल की चाहे छ कि हमर घर से निकलना बंद भ जाए? ओतऽ तू अच्छा, पकड़ा हम सब और जेती। आगि लगबै छौ झूठ नहि बजे है के की सुन रहल तोरा बारे में? हां झूठ बजे है अपना बेटे विश्वास नहीं है। सही काका ओ सही कहै छै। हम सब झूठ बाजै छियौ खाली पकड़ा जैते ना चोट पर तब टंगरी छोड़ा दै उ छियौ सब हम। झूठ बोले हम नहीं भेजले नून लाबे लागे तऽ हमर नाम केना कह देली जे भौजी भेजले सब यहाँ के ढिलै है सब आके ढिलै अहाँ जे एकरा झोंटा पर कहियो सुई न पड़तै। आय आके बैठ आय बैठ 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 हां ये बैठू काका। दिन रात हम ही खाना बना छोड़ दे छो ओकरा यहाँ चोरंग पर जाइ छी का? आय सुखराज मिल जाय ओकरा सुखराज। हो काका हम तऽ कहै छियै दिन समय खराब छै कि हाँ कहीं ई नहीं होय कि नाक कान तोरा कटा दे तोहर बेटी बेटी पर चैक देल करहा ध्यान देल करहा। आराम सलाम नहीं बाज अखन हम बात कहलियै तऽ हमरा बात कहबे झूठ बना देलका तोहर बेटी कहीं कहियो नाक कान कटा देता तकर बाद लैत रही। कन्या हां बाबूजी हमरा दूगो रोटी दिया दूगो रोटी दिया हम बथान पर जाइ छी। लाबे दियो बाबू के दूगो। कतेक देर हम एतऽ बैस गेलियै का? ले तू। आँय, जा छुच्छे दऽ रहलै हन तरकारी तरकारी तऽ अभी बन बनही के लेथु ना प्याज बुझियौ बुझियौ ये ले कथी ला हम प्याज कटलियै आ लहसुन कटलियै अभी ना बिया मांगे छथिन कि अपना बिया चाही तऽ बनते सब्जी तब नहीं हिनका देब खाला। ए, ना ना कोन बात है ना खा बताई कहीं के सुखा दिया प्याज धो देलक कहां के किनो से यहाँ पे बुझियौ कथी? हां दा हां ई बुझी हम जाइ छी कनिका दूर अपना बड़ा कस के भूख लागल साँझ से करिते छी आ रोटी बना के आ धो देबै झाँपि के। आन दिन दाई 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 ई कदू उ कदू बैठ के चूल्हा अपने कर छली आइ हम अपने से करिए। ओ माने कि सब दिन हम यहाँ के बना बना के खाओ आ बना आ खाओ लू हम जाइ छी दूरा फरी। बुझा दोनों को दोनों चल गेले आ हमरा चूल्हा लग में बैठा देला हम चूल्हा लग में के गर्मी में खाना बनाओ। हां की करू हमने करू कुछ आज पुराया के रोटी बनाओ बनाते गर्मी में जाकर हम रोटी बनाओ गिदाई गई ई तो बढ़िया बात है भने आंगन से गेले बाबू गेले आ भौजियो गेले ई तो बढ़िया मौका है मंगला के फोन का बजा के मंगला से मिले के। हां तो बाहर में जाहो नहीं पड़ते मिलेला घरे में जब मिल लेबे त आय अब गेले भौजी त कखनी एते नहीं एते के देखने बाबू त बथानी भौजी बाबू त गाय मार के देखते तब तक हम मंगला के फोन का बजा ले छिए आ मंगला से मिल लेबे। हेलो हां हेलो मंगला हां कहली के हमरा घरे अइबे? तोरा घरे? हां कथी ले? नहीं ते बात ये ना कि हमरा घरे ना हमर माय है ना हमर भौजी है ना हमर बाबू है। अच्छा सब पता चल गेले? बाबू गेले बथानी पा और भौजी हमरे कतो गेले है। अरे वाह तब तो घर में कोई नहीं हेते। कोई नहीं है आ जखन हमर भौजी घर से निकले कतो आ केकरो लग बैठे है तो बुझियो कि 2-3 घंटा लगी के। अरे वाह ठीक छै त आबै छी तब तो माता चलि एते। ठीक छै आ इंतजार करै छी। ठीक ठीक है राखू जल्दी आओ। आए अब मंगला घरे में एते बढ़िया तरीका से बिना डर के मिलबे केकरो डर नहीं बाहर में जाइ छी मिले त एकर डर ओकर डर ई देखते ऊ देखते। लेकिन एगो बात है ई चूना लाल केना घर तक पहुंच गेलै या हमर बाबू के कहैले आय कि काका तोहर बेटी के देखलिए मंगला साथे मोर बरहन थक हमरे चुगली करब सब रहे हा हमरे पर सबके नजर रहे है। खैर बाहर में देखल कहियो घर में आई त नहीं देखते कत से केकरो फोफी फोफी अरे जल्दी में चले। हां अरे रास्ते में घूमे छलिए। हां हमरा पता है हमरे घर के इर्द गिर्द में होते तो और नहीं थे की। हां जहां दिल रहते वही ना जान रहते। हां हां झूठा खाली झूठ बोलत रहा कान जान छी हम कनिया। हां बाबूजी बुझियो गार्जियन जे है चलू कत अंदर चलू ना बाहर में बुझबे करे छी अहाँ दूर जा। बाबूजी गार्जियन के फुद्दू बाल बच्चा बनाते हैं। ओहे देखियो ना आ जन जेल नहीं करती तो पकड़ती ना बाल बच्चा बुझे कि गार्जियन बुर्बक है लेकिन गार्जियन बुर्बक नहीं है हैं त्या दुआरे तो हम जे है चलक बुद्धि से घर से बाहर निकली त हम भी निकली चलक बुद्धि से ताकि देखल जाओ कि हमर बेटी कई रास्ता पर जा रहल हन ते दुआरे नुका के देख रहल छी। देखे के कथी बाबूजी चलती ना पहले बढ़िया से कूटे सपोटे पर पकड़ के सरवा के रगड़ देबै मुड़ी। आओ दादी आओ। बाप रे बाप बाप रे बाप स्वाद कल के चुना झूना ला हैं ओकरा बात के हम जाए अथी ने लगे देलिए का हैं भगवान आ गए केन भागे तू कुदा छनी केन भागला तू एको ठो दिमाग में काम करे ना कान कटवा देबी यहां गांव घर में तोरा संसार बेटी जाए बाप का पकड़ी खसा बा भाई के बा भाई के पकड़ी खसा बे का बुझता अखने से केन छिचा बिचा का अखने से रोटी रख निकललिए दायरा निकल के कि चल गेले हम बथान पर चल अतै पर ढुका लागल छली कि देखै छी बात सच है कि झूठ है। हां ऐसा हो गेलै कि नै अहाँ केना हुनका झुना लका चुना लका दुनु कोई के बना देलिए झूठ कि नहीं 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 ए ये कथी ला बाप मां के जे है तू आंख में धूला झोंक रहली। हां कुला छनी यह ना कट कर कटा वाला दिमाग तो लगा रहली। हां पस पल के तो बड़का जवान क देलियो अब सोचै छी दिन रात जे बेटी के विवाह शादी केना हो माय नहीं त की कहते हैं भौजाई निमन से नहीं रखे कोई कुछ हो जते ता नहीं कोठबा के दिमाग काम करैया जोर जवान हो गेली घर में रहब कि छौड़ा से सब बतियाए घूमे जाए। हां बुझौ त भाई सुनो त कथि कहत अगर एहन तोहन कोनो बात भ जैते त समाज के लोग की कहते हैं थू थू कहै कि ना करी भौजी भौजी ऐसा घर से बाहर नहीं निकलबे मत करू घर मत करू घर में रहू। बाप रे बाप देखलिए दर्शक बंधु अपने साफ देखलिए धिया पुता सब जे गार्जियन कते पूर्वक समझै है जे गार्जियन त जे बुझबे नहीं करत आ पता है नहीं लगा पात। यो सरकार हम तो कहै छी कि अपना अपन धिया पुता पर जे गाइडेंस केने रहू कत उठै है कत बैठै है कत जाइ है। ई नहीं कि जे हमार जे बेटी गलती कलके तेहन गलती अपना सबके धिया पुता कऽ दिया। ताहि दुआरे बाल बच्चा पर हमेशा ध्यान राखू अपने सब।